नमस्कार, अखन हम छी अपन गाम अमौजामे आओर जा रहल छी बिजली ऑफिस किछु कामसँ, तऽ अहाँ सबके देखबै छी। चलू तऽ मिथिलाञ्चलके जे छै से दर्शन कऽ लिअ। गाँव घर देख रहल छी, कते हरियाली, पेड़ पौधा, माल जाल, टाट फरक सब चीज अहाँके देखाइ देत। आ सङ्गे सङ्ग हरियालीके तऽ अद्भुत नजारा अहाँके देखैके भेटत। मिथिलाञ्चलमे पेड़ पौधा सब किछु अहाँके देखैके एखन हम भेटत। आयल छी फुलपरास बिजली ऑफिस, किछु काज छलै ताहि लऽ कऽ जे छै से हम एलहुँ। आब देखै छियै केना की भऽ रहल छै एहिठाम। बिजली ऑफिस एलहुँ तऽ एहिठाम किछु देर जे छै से इन्तजार किए करऽ पड़ल, किए तऽ बुझिते छियै कि सरकारी काम जे छै से अहाँके इन्तजार तऽ करैए पड़ै छै। देख रहल छी, एप्लीकेशन दैके छै जे बिजलीके कनेक्शन जे छै से हटा देल गेलैए आओर लोड किएकि ज्यादा बढ़ि गेलै, तऽ एहिके लेल जे छै से आयल छथिन कम्प्लेंट करैके लेल। किछु देर वेट केलहुँ एहिठाम। वेट केलाके बाद जे छै से आयल छलथि या स्टाफ बिजली ऑफिसके। ताहिके बाद जे छै से एप्लीकेशन जे छै लगायल गेलैए आओर आगाँ देखियौ। अमित जी, बिजलीके की काज छै अपनेके? बिजलीके काज छै, कनि कनेक्शन छै कनि कम वाटके, ओकरा बेसी वाट करबाबैके छै। कते वाटके लैके छै? 10 किलो वाट। अभी कते वाटके अछि? अभी तऽ वही 5 के छै। 5 के। खपत ज्यादा भऽ गेलैए? हँ, लोड ज्यादा छै, ओहि हिसाबसँ लाइट काटि देल गेलै हँ। लोडके वजहसँ लाइट काटि काटि देलक यऽ। अच्छा, तऽ अभी जे छै से विलम्ब किया भऽ रहल छै? जे हिसाब नहि एलथि हन। सरकारी सरकारी होइ छै अपन सरकारी मनमानी। काज सरकारी होइ छै। मनमानी। 11 बजे, 11:30 बजे आब तऽ कहलथि। अच्छा, एहि जगहके पूरा पता की छै? फुलपरास बिजली पावर ऑफिस, दुर्गा मंदिर के जस्ट पीछे। अच्छा, दुर्गा मंदिरके पीछे। दुर्गा मंदिर के साइड छै? बस सामने। अच्छा, तऽ एहिठाम छै जे अहाँके बिजली ऑफिस छै फुलपरासमे। तऽ फुलपरासमे छै से अखन हम आयल छी। फुलपरास अहाँके जे छै से ब्लॉकके मधुबनी ब्लॉकके बगलमे। फुलपरास अहाँके जे छै से मधुबनी जिलामे पड़ै छै। ब्लॉक के बिल्डिंग देखा दी, ब्लॉक के टावर देखा दी। ब्लॉकके बिल्डिंग अपनेके देख सकै छी, टावर देख सकै छी, सारा चीज नजारा अपनेके देख सकै छी। ठीक छै, ई अपन मिथिलाञ्चलके जे छै से बिजली ऑफिस छियै। ठीक है, ठीक छै। देख सकै छी, बकरी सब जे छै से घास चरि रहल छै। ये अपना आरके लाइट के नहीं है, लेकिन ऑफिस ये अपना आरके पावर हाउस तो अपना आरके सगराम थ्रू आबी। हँ, ठीक छै। चलू, तऽ अखन तऽ जे छै से बिजली ऑफिस पे कनेक समय लगतै, तऽ कनेक दुर्गा मंदिर पे चलि रहल छै।